करियौ कनी मनी ककरो से पैसा तैसा लऽ लै छियै। उपाय तऽ करै छियै होती तब। कतऽ एला भैया? बहुते दिन पहला हा। केना चा? केना छी? ठीके छी। कहा ने कतऽ एलियै से तऽ तू बुझते होबही। हमरा ना कोनो बात मालूम। इहो ई कोनो मालूम। काम ह? तऽ एलियै कैला? तऽ कहा ने हमरा सब से होय वाला होतो तऽ कह देबो कि तोरे से होही वाला है। कोन काम है एहन हो? कहलियो है ई घराड़ी पर जे घर हो। हाँ। ई घराड़ी तोहर नहीं हो। भगत एहि जैसा घर हब हमरा सबके कहाँ दुनू जमीन भगली एकर। नहीं केकरो जमीन में कोई घर बन कि जमीन ओकरे भरे। उल्टा सुल्टा नहीं बोला। तोहर जमीन केना भगल हो? ए हमर जमीन है, हमरा सबूत है। ए त तोरा सबूत त हम बेगर सबूते के रहै छी। हमर बाबे जमाना से एहि पे घर दुआर है त तोहर जमीन केना भगल? तोरा बाबे जमाना के घर हो कि ने? हाँ। घर हो तोहर ने बाबा बन ने। हाँ। लेकिन जमीन हमर है। हौ तोरा मन में है कथी? एहनो कहीं भेलिए कि जमीन दोसर कोई के घर दोसर कोई के? तू करते क्यों? हाँ एहन होय है या एहन भेल है। सियार रहते त सूर्य में ती कह के लेकिन अखन एते वर्ष के बाद में अभी कहे लागे जे हमर जमीन जथा। एते दिन रहला कता? हां सुतल जे अभी तू सब अते दिन तोरा सब के रह देलियो। हां कौन गरीबी जान के। कौन अथी से कौन रिश्ता नाता से आए? ए, के केकरा फ्री में दे देले अपन जमीन गरीबी जथा? देख के गरीब। हाँ, एहन बात नहीं बोला। भीख मंगा के 1 रुपया के बुझला कि नहीं? करे के ठीक नहीं होतो। अथी कइने। हां हमरो समाज में अथी ना पर जे हमहू जाने जाय से हमर घर दुआर है जे वो ना बचे जान सन। तोहर घर कहियो से तैसे हमरा कोनो मतलब नहीं है। आब तू जमीन खाली कर। ए अपने मने खाली कर दीजिए। हाँ। जिम्मेदारी है एकर। जिम्मेदारी ए, उल्टे हमरा कह दे ए तो जिम्मेदारी। उल्टे नहीं तो सुलटे। पैसा वाला है तो ये अपना घरे में रहो, दोसर के घर में हाँ। कनी अथी देखाबो के पैसा के सामने। धाक देखाबो जे त पैसा तोरा हम रहत। तोरा अभियो निमन से कह रहल छियो, प्रेम से कह रहल छियो, तू जमीन खाली कर नहीं तो जबरदस्ती तो हम कहिए देबो। हां, और- ई कहल के हम कह देलिए। जबरदस्ती? हाँ, जबरदस्ती। ए, कथी के जबरदस्ती हो? कथी के जबरदस्ती? हमर जमीन है, हमर सबूत है, हमरा तई के जबरदस्ती। सबूत कहाँ है? हाँ, कहाँ है, है? सबूत सबूत है, घर में रखने ए, कह दे छियो, देखबो तू? घर में ए, काम तू बता उल्टे हमरा तू देखबे छै। आहि रे बा, त उल्टे रे त कह दे, ए, ठीक ना हो तो कह दे छियो, बुझला कि ना? ठीक नहीं हो तो। तोहर के तू हमरा कहै छै मतलब, अरे तोरा मन में कथी हौ? हमरा मन में कथी कि तोरा मन में कथी हो? अपना बाबा दादा से पूछने रहिए। बाबा दादा से कथी? तोहर जमीन हो, ई तोहर तोहर जमीन हो। बाबा दादा बड गरीब रहो। हाँ। ओकरा रहे ला हम जमीन देने हो हमर बाबा। ए, ए, तब बाबा दादा जे गरीब रहे ना, तोरो जे कोठा है हमरे है। हां हमरे है। तोरे हो। हां। केना कहू तोहर? तोहरी केना के भगेला? हमरा ला सबूत है। हमरो ला सबूत है। देखा सबूत तू। तू देखाबा। तो हम तो तुरंते देखा देबौ। तो हम तुरंते देखा देबो कि? देखा ना तू। तू देखाबा ना। ए, आइला हम बेसी शान से नहीं बतियो, बुझलिए? हमरा दूरा पर शान से कह दे छियो, एते दिन तू कतऽ चला? एते दिन तोरा सब गरीबी देख के ए, छोड़ दियो। बाबा जाय जे सब बड़ी दानी बाबा बनल है। दानी बाबा से जमीन बनाए दे। दान कर देले बाबा झरकाइबो कह दे छियो हम। हां। ए, तू झरकेबा हमरा? हां, त कथी? देखबी तू? हां, देखबै हौ। बेसी टेढ़ जगह जे बजबा कि ने? थाना में हम निवेदन दऽ देन छियो। ए, कोनो ना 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 दौक ना, ए। हमरा से फर्क न पड़े। थाना में शांत ना रह ना तू। निवेदन। कथी शांत रहती हो? 5 दिन के तोरा टाइम भेल, हाँ। बुझलिए? 5 दिन में घर खाली करबे त कर, हाँ। आ नहीं करबे त 6वां दिन हाँ। जारि के तोरा हम भगा देबो। देखै छियै हिम्मत। से देख लिए। देखै छियै देख लिए हिम्मत। तू। उजार के भगा दे है। धमकी आयल दियो, धमकी शान से। धनी के दे इनका ला, अपने लागी धनी के। घर उजार दे छै, जिम्मेदार है कहाँ दुनी। चलो छोड़ो। देखियो हम फटा से के मुंहे नहीं लागू। फटा, अब ये हमरा धमकी दूरा पर दे हमरा घर धमकी देबे। जरा लोग कमजोर रहे। ए असगरुआ। के है? असगरुआ। ए, के चाहो? ए, मारे आवे त कथी के हल्ला होय छलै एते? या काका छा। हां, कथी के फसगट करे छलै के है ये? काका है। हौ काका। हां। उ न ओइ टोला के शिवा। हां, हां। जेना बुझाय छै जिम्मेदार के बेटा पूरा गांव के संपत्ति ओकरे है। हां। का त हां। बाबे तू सब त बूढ़ पुरान छा। हां। ई हमारा बाबे जमाना से जमीन है, घर दुआर बनल छी। हाँ। आई आयल छला कथी कहे ई जमीन खाली कर हमर है। ए उ बेईमानी करेला चाहे वो तोहर बाबे दादा पाली में तोहर बाबा दादा की के नहीं अदलेन बदलेन कह के तब रहल है ई बेईमान है उ। बदलेन? बदलेन हाँ। बदलेन कइले। मतलब मतलब ई घरारी तोरा देलका उ घरारी उ लेलके बलकै के। अबे अब्बा अदलेन बदलेन के नहीं तोरा ओकर बाबा वाला घरारी हमर बाबा ल लेलकै। हाँ। आ ई वाला घरारी हमर बाबा ओकरा दऽ देलकै। ओकरा दऽ देने। देखियो ये ई बात हमरा सबके तऽ मालूमो न है हो। हाँ तो ये तो बात है, यह बात है, हाँ, वो तो बेईमान है। तो देखो त काका जब ई बात है तो उ सार के बेईमानवा के तो मालूम रहले है। त? तेना करके कह के के अदलेन बदलेन तो हम आप तो ओकर संपत्ति केना देबे हो? नहीं, नहीं, केना देब हरी? आ उ जे दमहरे जे करी है गांव से समाज से बड़का भगली वो। नहीं, नहीं। हो हमरा तो बड़ी आश्चर्य लगू बार बार अब ये दुए दिन पर जाते आप धमकी देते नहीं नहीं मान कोई कर कुटुम कोई रात घिना के चल जात हमरा। नहीं, नहीं, तोरा डरा के नहीं है, हमरा आर छी ने से समाज छी ने, तोरा डरा के नहीं आबे तो बांध के मारना सार के। सही बात कहिए काका। हाँ। कमजोर तऽ नहि छी, पैसा नहीं है के मतलब कथी, ताकत है ना हो। फिर समाजो है ना, समाजो है। हमरा आर छी ना। काका तऽ सुना, हाँ। ओहन कोनो जे बात होतो तऽ हम हल्ला करबो तऽ अइहा। होते होते हम आय। ये छओ कल के ना 5 दिन के बाद हम आबै छी छठमा दिन में। हाँ। तऽ काका के 5वां दिन में अपना सब जानकारी कर देब जे छठमा दिन आबे वाला है, तकर बाद अथी कर लेब। आइ कहि देली तऽ हम बिसरि भऽ जेती काका। नहीं मालूम भऽ गेलै हमरा। कैला तू 5-6 दिन में बिसरि जाइ छौ नहीं, काका। नहीं, हम नहीं बिसरब। एकरा तऽ जे रहै छी ना, ये अही जका मेमोरी कमजोर है काका के। सही बात कर छी तऽ लागी हुओ लेखा एकरा एकरा बात जे हमरा जे सुनबो एको राति हे घर बनबे लागी मारि खेने है। आ देखो बीच में कोन कांड भ गेलै। देखी का ना। तऽ घर बनाबे लागी हमरे सुख करे के, एकरा कोनो सुखे नहीं लिखल। सुनू हम कहै छी, देखू छौ कहै छी कोनो बात तऽ ई तऽ हमरा पेड़ देलक। नहीं, नहीं, बुझला काका? पिताई के नहीं है। पिताई के नहीं, हम नहीं, पूछै छियौ पिताई काका। देखो ई जमीन पर कते दिन से हम नहीं। सुख करै छी, हाँ। आइ भोग विलास करै छी, हाँ। आ उ आबि के देखो केना जबरदस्ती करी है। नहीं, नहीं, तऽ हम नहीं। तोरे बात पर टिकै छियौ, तू तऽ गवाही छौ ना। हाँ, हम बाबा मरि गेलै। हमरा पूरा आ ई था। बात हमरा से तोरा था हो, हाँ, तऽ पूरा। तोरे पंचायती होतो तऽ तोरे कहबा, उ सार जे जतै तऽ तोरे हम बजबो। हाँ। आइ आइ होते तऽ बान्हि के पिटबो करिया। पिटबै कि सार के हम करेजा तोड़ि देबै। हाँ, हाँ, होते। ए, अमर भाई जा। हाँ, सुगरवा। ओ, ये मराबा ता। कथी भेलो? ए, ये मराबा ना। रे बा, बड़ या, आइ फराक बुझाइ अब छै। की कहियो, अब तऽ हमरा प्रचार करे पड़त। हो उ शिवा न हो। कोन ई शिवा ओहि टोला पर के? हाँ, ओहि टोला पर के। हाँ, हाँ। पुछलो काका के, काका हल्ला सुनलक ये। भोरे भोरे आयल छलै हमरा घरे। हाँ। आ कथी कहै छै अचानक जे हमरा सबके कुछो न मालूम, हाँ। पर उ ई घरारी जे हौ हमर हौ, खाली कर। से बात? से बात काका। और बात कह तू। हाँ तऽ से नहीं है, एकरा की है तऽ एकर बबे पाली में हाँ। जमीन अदला बदला कर के तब रहल है। कको सबके मालूम होते ना? के मालूम है, सबके हमरा मालूम सबके है। ई बात न मालूम है। था है, ओकरा की था रहते, अब वो अभी ओकरा बेर बेर धमकी देले। धमकी देबे कि कथी कहै छै, तोहर घर खाली करा देबौ तऽ खपरा फोड़ देबौ, तऽ पुलिस में निवेदन दे चुका त गरीब आदमी हम कतऽ जाउ। मारल सार के ओहन बात है तो सीधे उठा के गलन पटक रही छै वही। तोरे वाला बात काका इहो कहै छै। हाँ, तो हम कहलिए ना ओकरा पकड़ के पहले बांध के पीटा ना। पीटा ना साहब, हम सब छी ना। तो सुना काका, हम गांव में सब कोई के जानकारी कर देलियो है, काल्हि खनी जे कुछो होतै तब प्रमाण के तौर पर तू सब रहियो आ कहियो है ई बात सब होतै ना। डराय छै कैला हम सब छी ना। ओ काल्हि के समय है, 5 दिन भ गेलै, काल्हि होतै उ। ए त हमहु सब आब। आबे अभी पर तो हम तो कहै छियै ढुका लगा, जब भी अति सार के बांध के। हाँ, सीधे दो गुम गुम। होती ना काका? हाँ, हाँ, एकदम होती बांध के। काका, जाइ छियो। आइ। हाँ, होती। ला चल आई हा। हाँ, हाँ। ए असगरुआ। के है? ए हम छी। ए के हम? ए हम छी शिवा, आया ना इधर पहिले। ये शिवा तो मुंगरी कहाँ? मुंगरी मुंगरी तुम आओ। चलो हम। कथी हो? 5 दिन के टाइम देन छलियै। हाँ। आ छठमा दिन ए, एलियै। तेरा बाप के जिम्मेदारी हो। ए, हम हुनके तो ए पकड़ा लिए। ओ अमर, ओ काका। दो दो पकड़ पकड़ पकड़। सार नहीं तो भर गाँव जब बेईमानी करे छै तो नाना के हो। नाना के जमीन हो। मरो मरो पकड़ पकड़। छाती तर नानी के धान खाइए, नानी के धान, हाँ। मारा ना काका, मारा ना। सार बेईमानी। ए, एको सेकंड छोड़बो। सार के मारबो। रे सब के मारो। मुंह बंद। रुक ना, रुक ना, रुक ना। नहीं, आगे सार के हम- मुंह खोलना ना, मर जेतै, मर जेतै, मुंह खोलना ना, कनि बात तऽ दाल। बाप के नाम ले, तक, तक। बाप के नाम ले। रानी के दाल। मार मार मार। सार बाप। ए, नहीं मार, नहीं मार, नहीं मारो। मर जेतै, मर जेतै। मर जेतै सार, बेईमान। आइ के बाद हम नेबू। नहीं अबो, ले भैया ना। या ना सार, बेईमान। या ना, या ना सार। जिम्मेदार से। देखो तो काका। हाँ, देखला? सार देख ले, ए, दौड़, दौड़, दौड़ से चोर जका, तक, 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 सार। भागले से? या सारा। ई गरीब पर अत्याचार करे चाहे छी। ए, ई काका जना रहते तो सार कथी कहत रहलिया? कम से कम शुरू में कहलक हमरा 8-9 लाख रुपया दे। 8-9 लाख। आम सार 1 लाख रुपया पर चलि आयल है। हाँ। पर 1 लाख रुपया दे दे छोड़ दे चुको। छोड़ दै छियै। आई काका जे नहीं रहती तो सार हमरा से 1 लाख रुपया ताली। अरे बेटा या जो। छोड़ दे, छोड़ दे, वो भाग गेल देखो ना। हाँ, अब अपने केना नहीं पछाड़ी आई। उलट अपने उलट से सब। धोगले आब तब कहियो मारि एबे नहि करता उठ। होतै साथी तऽ सार के मुंगरी तोड़ि देबै देह पर। हाँ, आ एहन कोनो बात होता ना तो हमरा सबके कहिया ना। हाँ, हमरा आर छी ने। सर आइए के मार में तो गांव में बेईमानी ने करत हे, काय कोई के बेईमानी कर ले सर, एकर बाबे बेईमान है। हाँ, हाँ। बेईमानी करके धन संपत्ति जमा करने ए, खानदानी आदत है बेईमानी बेईमानी के। होती जमीन अदला बदली करा ले ले। हाँ। हमरो बुढ़वा खरीद देते हैं ना। बाबा हमर पढ़ल लिखल चलिया आई सार के बाबे दू चार क्लास पढ़ल। हाँ, ये खानदानी आदत है। हाँ, हाँ। अब बाबा एकर है दू चार क्लास, एकर बाबा एकरा बाप के पढ़ा दो कि 5-7 क्लास, हाँ। आ ई सार के पढ़ा दो कि 13-14 क्लास, जिम्मेदार के बेटा बनियो। हाँ। ए, ओहन बात होती तो बजै है ना। हे, सबसे बेसी धन्यवाद तोरा सबके दै छियो काका, जे तू सब एहन में हमरा साथ देला भाई है। आ सुना ना, हाँ। तोरा बाबू के रहलियो ह कहने हाँ। 1.5-2 लाख रुपया के लागे, ओहि दिन तोरो रहियो हमरा कहने रहा। किनका कहियो ह। होते, होते। देखियो देख देख पर मुंह दै है फिर सार सब। ये ना तो हम सब ईटा लगा घेर लेबे। सब ईटा के सारी ईटा में करंट लगा देबे। सुनो ना, हम अपना बाबू के कह देब जाइ छै हम खेत ल। काका 20-25 हजार जे होइ छै से किनका तू दा, कम से कम चौदरो के दाम दऽ दीता तऽ घर बना ले। हाँ, होते होते देब। जा हमहूँ जाइ ससुराल किनका फोन करी। चलियो चलो। जा।